अइबो है ना बाइक पार्किंग के 50 रुपया लागल हबो। ओहि साइड देखे छी ई टेबुल पर हबो ना ई लड़का सब ई सब है ना 100 रुपया 100 रुपया नेपाली ले ट्रेन नाव वाला गोवा कूदे वाला यो अंकल तो से फूल माला ले ना अंकल। यहाँ हबो गेवकी धाम। जते देखे छी हमर से पूरे एरिया है ना निहाई वाला आदमी सब हबो। आ हमरा जो है ना कुटुम्ब सब आयल हबो। या ए भैया फूल फूल आ गेरुआ है ना चढ़ावे पड़त है गेवकी धाम में। देखियो गेवकी धाम में हबो ना ये पूजा है ना 500 में हमरा कर लेबो गोटे नहीं यहाँ 600 रुपया ले रहल है। माटी चढ़ौनी हमारा विचार अनुसार है ना ज्यादा पैसा ले रहल हबो। या देखी कान कटाई मात में ई मंदिर ये हबो श्री राम जानकी मंदिर उत्तरायणी गेवका धाम। एते भीड़ है कि बातें छोड़ दू। हाँ वीडियो बनाए भी दिक्कते हबो। नमस्ते नमस्कार साथियों, फिर से स्वागत है हमारे YouTube channel and on social media account पर। साथियों भाई बता दो आई मकर के तीसरा मकर हबो मलमास के। आई हम सब जा रहल छी फेन गेवकी। पहले गेल वाली गेवकी, आई गेल वाली गेवकी अपना घर से। यहाँ आई बुआ के मानल हबो पाठी सब गोरा जा रहल है हमरा घर के फैमिली सब सब गोरा मेला देखे के लिए। आ ट्रैक्टर बनाए हबो आ ई अपना बाइक से सब गोरा जाए। देखिए इधर इधर देख सब बंदा सब जा रहा मेला देखे। चलू मेला में एक बेर भेटे छी गेवकी धाम है ना नुहाई के लेल तो सब गोरा नुहाइयो लेब आ कामो हो जाए। जय सियाराम एक बेर मेला में मिली। आ ई बंदा नहीं जा रहा बहुत फूलो। चल एक बेर मेला में भेटे। नमस्ते साथी सब, तो अभी हम आए ना आ गेली खलबंदी गांव में। और वही से देखो यहाँ मेला के गेवकी के माहौल हबो। और एते बाइक पार्किंग हबो और पार्किंग नंबर में अपन 63 नंबर हबो पार्किंग। आ तो अइबो है ना एगो बाइक ले छै और एगो है ना तो अइबो है ना बाइक पार्किंग के 50 रुपया लागल हबो। और ओहि साइड देखे छी ई टेबुल पर हबो ना ई लड़का सब ई सब है ना 100 रुपया 100 रुपया नेपाली ले एके ठाव में दो रंग के बात 50 रुपया जाए से बट है ना 100 रुपया कन के ज्यादा। ई भाई है ना ई भाई पार्किंग एरिया के मालिक ना। ओ तो कथी वीडियो बनाबै छी ब्लॉगर तो कथी ये दाजू पार्किंग ना सस्ता सुविधा वाला पार्किंग है ये दाजू के। किसान सब अभी चली छी नहाय के लेल और देख सकै छी कते भीड़ हबो की। यहाँ से देखो छुट्टी जी का है ना आदमी सब ससरिया और आदमी सब देखी नुहा के जा रहल हबो पूजा उजा करके। हम छी हम मम्मी है। देखी गाड़ी सब देखी पाठी चढ़ावे जाए होगा। सब तो है ना गाड़ी पार्किंग है। देखिए जाम लागे। केसरा मगर तो भीड़ ज्यादा बने। आए ने और ई चल जात पुला पर बाटो तो हम मैंने हमर साइड दने निकल जाय छै। आय कने नीचा कर रहते साली छोड़ा हाथ। एक नजर है ना मेला के दिखा दे छी। या देखो अब ना पार्किंग एरिया अब ई कनिका हम है ना लोकल साइड दने है ना जा रहल छी मेला में। देखी छी पब्लिक तो है ना निहा वहां के दर्शन करके जा रहल। देखियो यहाँ हेमर के मार्केटिंग से देखियो यहाँ कथी कथी वाला जिलवा सब आयल हबो देख सके छी। ट्रेन नाव वाला गोवा कूदे वाला राम हिलोरा एवं जीप वाला कोई कचरी। या पकड़ चालू। एकदम शॉर्टकट रास्ता आ रहल छी। या प्रशासन राजू सब भी आ मेला में ढुकि गेल मेन मेला में। हमरा जाए के बा ऐलान करी करबो आदमी सब। रात में तो ऐलान करे वाला है। ऐलान सब है। अपन आदमी सब है ना भेटा। चलिए यहाँ मंदिर है साइड में ऐलान। देखियो नदी के साइड में आ गए की कते भीड़ हो देखी गदर गदर है ना छुट्टी आई साले साहब आ गया। यार यूट्यूब पर धर दे साला। हाँ देखियो कते भीड़ की बाव बाव ओइ पर गेलका से ज्यादा भीड़ है देखे छी हम। यो पहुंच के एको ठाव न छूटल अब बाली गतरे गतरे ठाव है ना 2-3 साल पर है ना मलमा सब ये सही के चलते है ना। या देखियो कते भीड़ यहाँ व्यवस्थापन न अब निमन से कल गेल की यहाँ कैला है वहाँ रहलिए वहाँ रहली कि ना अथी वहाँ रहली महिला सब के कपड़ा चेंज करे वाला यहाँ नहीं है की जहाँ जाओ तहाँ मतलब खुले में कपड़ा उपड़ा चेंज करे। यहाँ व्यवस्थापन होते बढ़िया से नहीं है। देखियो अंकल तब से फूल माला लेल ना अंकल, सबके देखाबै छै जनता सबके। देखियो यहाँ आबो गेवकी धाम। बांध बेर देलक हो पानी के लेल। आय के मकल में है ना बहुत भीड़ हो, देख सके छी एको ठाम न साली अब देखिए। तो कथी चल अगरबत्ती ले ली तो बने है ना जा रहल छी पाठी चढ़ावे के लेल। और केना होइए सब प्रोसेस देखा। हाँ देखियो कते बड़का एरिया में है ना नुहाए के लेल है ना आदमी सब आयल है। देखियो जते देखे छी हमर से पूरे एरिया है ना निहाई वाला आदमी सब अब। आ हमरा जो है ना, ना कुटुम्ब सब आयल है बियाह ए भैया सब गोला आयल छी गेलखिन निहाय शुरू से जे है ना गेलका गेल रहले आए है ना गेलखिन निहाय आयल छी। देखियो आब निहाय के पालो हमर अब तऽ जाइ छी आब निहाय हम कपड़ा एने रेडी कऽ लेली जाइ छी एहि बने निहाय गेवकी धाम में। चलू निहाय के तब देखा बहुत छी। तऽ आयो है ना फूल फूल आ गेरुआ है ना चढ़ावे पड़त है गेवकी धाम में। चलू छी चढ़ावे ये सब निहार वालों का ज्यादा वीडियो नहीं ले सकती थी यहाँ। गेवकी धाम में है ना अपन पाठी चढ़े के लिए जा रहा है। देखो अभी की या है अपन पाठी और भाई बच्चा हो गया। हमरा साथे साथे अनेक आदमी सबके है ना अन्य आदमी सबके भी चल रहा है। पूजी कटैली हाँ तो अभी तो जो है ना भीड़ खत्म हो गेल हो, सब सब निहाय वाला भक्तजन सब हो और भाई है ना पूजी कटाई काटी। श्यामदेव मंडल हाँ श्यामदेव मंडल ओ भैया 500 रुपया हाँ पाठी के 500 रुपया अब देखियो गेवकी धाम में आवे ना ये पूजा है ना 500 में हमरा कर लेबो गोटे नहीं यहाँ 600 रुपया लेबो जी। ये ज्यादा ना बुझाए कुछ चलाऊना चलाऊनी साफ 500 रुपया बाप पूजी ये अब ला तो पूजी या ला ये तो है बाली 500 रुपया एक बजे ले यहाँ अपन पाठी ठीक है हम ये भेज दे छी। पाठी चढ़ौनी हमारा विचार अनुसार है ना ज्यादा पैसा ले रहा है। इनका मिला जुला के लेते सब तो है ना 250 रुपया भाई एक फांसी पाठी चढ़ौनी बटे नहीं है 500 केको केको 600 रुपया ले रहा है। आई के देखो बात जी चलू जे है से ठीक है अपन श्रद्धा से है ना अपन चढ़ाना है तो चढ़ा ले छी केना के सब गोरा बोलती गेल कि मैया की जय। भाई बहन पूजा में। भाई बहन पार्टी चल या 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 अपन पार्टी ला ला ला। हो या भैया, ये सब काटो ना भैया। हाँ, शांत दो, शांत दो। नीचा नीचा वाला। हाँ हाँ हाँ, ये ला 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 ये हम। हाँ। कति नाव तोर बड़े ई कति। या देखी, कान कटाए माते हुए। बना के खाइए। पूजा मतलब है ना लेके और कान मात्र काटिए, यहाँ है ना बलि ना चाहिए। तो वो बात सही है, अपन घर बना के जे करे के अवश्य कहू बढ़े नहीं। यहाँ मात्र कान कटाइए। देखिए आप पार्टी सब देखिए यार, खाली कान कटाइए। चल, अभी है ना हम भर ना स्नान कर के आब है ना जल बोझे जा रहल छी। या देखिए, चिनार आदमी आ भेट गेल। हाँ, नहीं मेला देखे आ चले छै ने, कनिका जल बोझ के अबै छी तब ने चलाबै जा। अइबनो है ना भोलेनाथ मंदिर है, भोले बाबा के मंदिर है। पहले ने जल बोझ ले छी तब ने जा रहे छी भोले बाबा के दर्शन करे और जल चढ़ावे के लिए। देखिए भीड़। बहुत भीड़ हो जी। ओ बाल देखी, किछु किछु। नल है तो घर है बदली है। या पानी देखिए, या एगने से जल बोझे पड़त। पहले जल बोझ ले छी। जय भोले शंकर। जल बोझ पहले। देखी मंदिर का जाए वाला भीड़ कते छी। सब आदमी सब जा रहल है जल चढ़ावे। जय मंदिर में है दर्शन करे जाओ तो ई मंदिर ये श्री राम जानकी मंदिर, उत्तरायणी देवता धाम, सोना गांव बलिया, 5 बंदी मोटर नेपाल तर जा रहल छी पूजा करे के लेल। देखी कते भीड़ है। एते भीड़ है कि बात है। हाँ, वीडियो बनाए दिक्कते होगा। चलो अन्य मंदिर सब के दर्शन करवा छी, हल्का हल्का जल चढ़ा। और जे भोलेनाथ मंदिर हबो ने से यहाँ जय नाथ। चलो भाई मंदिर के ना दर्शन हल्का घंटा भीड़ वाला तो न कइली। चलो आओ। नमस्ते सब, अभी है ना दर्शन के लिए यहाँ के मंदिर सबके और एते भीड़ वालन के बाटे छोड़ के अपने सब देखले होगा। आप भी मंदिर में कभी होगा ना, बहुत भीड़ होगा। और देखो अभी कुछ है ना कम भीड़ होला, जिनका आईने देखावे के कोशिश कर बटे नहीं, भीड़ होते है न देखा सके। भीतरी हवा श्री राम जानकी भगवान के है ना, राम भगवान के मूर्ति सब के स्थापना कल गेल। यहाँ देख सकती है ना, आई के मौसम में बहुत भीड़ होगा। और ये एरिया में है ना मंदिर होगा खैरबनी में, तो अपने सबके दर्शन करे जाबो तो लोकल टाइम में आओ तो है ज्यादा बढ़िया से दर्शन हो। देख सकते हैं यहाँ फोटोग्राफर सब भी होगा और हम सब यूट्यूबर सब भी आगे से अपना कंटेंट के लिए और दर्शन करे के लिए भी। सबरा पर जय सियाराम, जय देवी माता की जय। अपने सब गेवका धाम घूम लेली, गेवकी घूम लेली तो है ना, और बना आओ गेवकी धाम में। और यहाँ भी है ना, और मलमास के है ना, और भी आती मलमास आदि वाला है, तो और मलमास में भी दर्शन कर सकते। तो हम सब तो आ गेली, आ गेली चश्मा शॉप में। और यहाँ है ना दादू से, ए दादू से है ना एगो चश्मा ल लेली। कौन चश्मा लेली देखो, ये चश्मा ल लेली। एक या या 120 रुपया नेपाली में चश्मा लाने ना दादू। देख बॉर्डर साइड इंडिया में घर हो, यहाँ है ना व्यापारीकरण करे नेपाल के इंडिया के आदमी है ना चलते भाई। अब पैसा दे दिले, अब जा रहल देखी शॉपिंग कर लेली चश्मा के एगो। तो संपूर्ण मेला है ना देख लेली हम सब। और देखो यहाँ मेला के व्यू, हम अभी है ना साइड में आयल छी और ऐसने मेला देखली है ना, बहुत भीड़ हो, लास्ट के भीड़ हो, चले के है ना ठाव न सब गोरा देख लेलक। हमरा घर के आदमी सब गोरा सब मेला देखे के ना। तो आप चली के अपना बाइक पार्किंग में एक ठाव वो है ना शॉपिंग कर लेली पर या पर्स वाला बात दुकान है। ए भाई के हो ये मत दो ओ भैया तोरा में किनले ना पर्स 200 नेपाली में दिल को डाली शॉपिंग करे पड़ले कि नौ सामान से सब तो ले लिया, एमी तो जिलेबी आना के ले आप जा रहल छी एक बजे घर इनका फोटो घिंचल ना। तो सारे सब मेला है ना देख ले लिया है ना, गेलती मेला निहाल ले आप जा रहल छी अपना बाइक स्टैंड में। अब देख सके छी ने सब आदमी सब निहा के है ना अभी जा रहल बा, यानी कि मेला है ना टूट रहल बा, यानी कि जा रहल छी। अब हम जा रहल छी, सब गोरा जा रहल छी। तो अभी मलमास बाकी है तो अपने सब मेला देखे चाहे छी तो देख सके छी। तो हमर वीडियो है ना और हमर ब्लॉग है ना केहन लगे तो अपने सब जरूर प्रतिक्रिया देब। अहाँ सबके एक कमेंट है ना हमरा मोटिवेट मिलियो। अपन बाइक पार्किंग वहाँ अपन सेफली है ना दो बाइक स्टैंड में है। वाह भाई वाह, आ या यो ना ना या भाई गेल। आ दवा ना लेबे, दवा ना लेबे। ई ब्लॉग है ना केहन लागल अपने सब प्रतिक्रिया दो। तो एने एने ब्लॉग देखे के लेल हमरा साथ जुड़ल रहो। Thanks for watching this video. तो ई लोकेशन हबो मोटर जिला के सोमा गांव पालिका खरबनी गांव में गेवकी धाम, यानी कि गेवका धाम गेवकी धाम। आ एगो है ना और माता मकर बाकी हबो तो अपने सब आके देख सके छी। और यहाँ हम सब के बाटो के लोकेशन हम समसी से डायरेक्ट है ना पश्चिम आ जाए छी मलंगवा रोड में और एकदम ये मस्त सरलाई हबो। ई मोहतरी में है ना ई मेला लगे अपने सब आ सके।